आदरणीय सम्पूर्ण उपस्थितिमे नमस्कार। वास्तवमे आइ ओहि मिथिलाके जे छै से धरोहर जे नाम सुनने हेबै अपने सब जे छै से जे अभिनय कऽ रहल है, जे हमर जे छै रामलाल यादव जी जे हीरोके रोलमे अभिनय कऽ रहल छै, कोनो मित्रसँ जे छै छुपित नहि मिलल, जे एकटा अपना सबके मिथिलाके जे छै से गर्वान्वित करैवला जे छै से कला जे हम अहाँ देख रहल छी, एकर जे प्रस्तुति कऽ रहल मानि लेलहुँ, जे एकरामे ज्ञान, जे बुद्धि, जे अनुभव, जे क्षमता है, जे ओ सराहनीय है, जे एकटा ई प्रासंगिक एकर मत एकर विशेषता है। तऽ आदरणीय हमर जतेक जे छै से मानि लिअ दर्शक सब है, मानि लिअ हमर जे शुभचिन्तक सब है, शुभेच्छु सब है, इष्ट मित्र सब है, सगे सम्बन्धी सब है, जे वास्तवमे जे सदियों पुरानो वर्षों वर्षों जे अपना सबके जे छै प्राचीन कालसँ जे आबि रहल छलैए, जे कहने है नृत्य ओ साधारण चीज नहि है, ओ कला साधारण चीज नहि है। मानि लिअ नृत्य तऽ गुरु है, ओ तऽ तपस्या है, ओ तऽ साधना है। जे महाभारतमे जे सुनने हेबै, जखन जे बीरन अल्लाहके रूपमे अर्जुन महाराज जे छै उत्तराके जे छै नृत्य सिखाबै छलैए, तऽ तखन एकर व्याख्या आओर विवेचना विस्तारसँ जे छै से व्याख्या केने छलैए, एकर डिस्क्राइब एकर वर्णन केने छलैए। तऽ वास्तवमे जे देख रहल छियै हमर दोस्तके जे छै से मानि लिअ रामलाल दोस्तके आदरणीय मित्रसभ, ओहि चीजके जे छै संस्थागत करैके लेल जे अपना सबके धर्म है, जे अपना सबके संस्कृति है, जे अपना सबके सभ्यता है, जे अपना सबके शिष्टाचार है, ओहि संस्कारके संस्थागत करैके लेल हर नागरिकसँ हम अनुरोध करबै, ओहि चीज सबके जे छै से जे समयमे सही समय रहते हुए जे छै से एकर संस्थागत है आओर एकर उन्नति प्रगतिके लेल जे छै से हम अहाँ जे छै से ओहिमे योगदान दियौ। वएह हम जे छै से कहैत हम अपना दोस्तके, टीमके, परिवारके दिलसँ आओर हृदयसँ जे छै से आभार प्रकट करै छियै जे हमरो आइ मौका भेटल गऽ, जे एहन कार्यक्रम जे छै से मौका भेटल, ताहिके लऽ कऽ जे छै से हिनको सबके जे छै बहुत बहुत धन्यवाद छै आओर बधाई छै। Thank you, धन्यवाद। वाह दोस्त, चलिए।